एना बैठला से नहीं होतो। आइयो गहिकी घूम के चलि गेलै। गहिकी? ओ घटक द कहलियो आ। से कहै छी बियाह कराबै छी बहिन के कि बेचै छी? गहिकी गहिकी करै। केहन बात बजी, 3 जगह से जे है से छेट छेट के चलि गेलै। तो ओकरे कारण से ना के कहने छलै कर लुटबी पैदा होइले? ए त कर लुटबी है त कोनो ओकरा गुण कमी है? तो हैं? आइ लोक काल्हि सब- आदमी गुण नहीं देखै यौ, सबसे पहिले कलर देखै है केहन है, चाहे गुण में कोनो भोत रहे। गोरकी चाही, जेकि गोरकी के खानो बनबा नहीं आते त ओकरा कोड़ा के झुलेते। चटतै घटक। कथी है ओकरा में कमी? ओकरा तो जमे काम के अबै है, घर के अबै है, पढ़ल लिखल है, सब चीज है। तो कहै छियै ई लगाओ ऊ लगाओ, देखी ना देखी ना, बाप रे बाप, मेकअप ए। कैला से नहीं होते बौआ। ए तो कथी होतै? बस होता। खराब लगे ओते ओते महंगा कपड़ा आनि दै छै, कोना मुंह टलकते आ तैयो नहि गहि कि भागि जे गहि यौ। छी, घटक भागि जाइ। अहाँ गलत जगह पर खर्च करै छी, गलत चीज पर खर्च करै छी। खर्च करऽ के चाही अहाँ ई मुँह लोथवा मुँह पर खर्च करै छी, देह पर। ए ओ तोरा से नीमन मुंह है ओकरा। ए जाउ यौ। गाय जकाँ नमरि गेल हो मुंह ओकर, देखे कते सुख चिकन से गोल मटोल है। तऽ देखू यौ, कहै छी अहाँके बौआ हमरा जे देखऽ गेल छलै तऽ हम केसौर कलर के छलियै, तै हाँ ताहि दुआरे पसंद कऽ लेलकै। अहाँके कोयला कलर है, कोई घटके नहीं देखऽ चाहै। हम कोयला कलर थोड़ी ना छी। तऽ कोन कलर छियै? ओ जमुनिया कलर छी। कलर पर कैला जाइ छी अहाँ से पहिले कहू। गे स्मिता। हाँ। एगो काम करबे? कथी? ओ जे पुबार टोल के इनरजीत है ओकरा से बियाह करबे? बाप। गे धन दौलत बहुते है। बड कारी है आ चश्मा लगन रहे डबल बैटरी, सुझाइत होते कि नहीं सुझाइत होते? तो अहूँ कारी कह के छटे छी। एते हिम्मत अहाँके? भाभी हिम्मत के बात नहीं है, दुनू बलराज एके रंग रहबै, हमहूँ कारी ओहो कारी, आब कहू तऽ धिया पुता केहन होतै? हम तऽ चाहै छी कि गोर हो। मतलब भविष्य तक सोच लेने ई देखो। तो कथी? गे दिमाग कनि को लगो, अखनी तू ई सोचै छै जेना हमरा सबके टेंशन होया तेना तोरो टेंशन होतो बियाह शादी करऽ में, से सोचै छी? हम तऽ चाहै छी कहियो भी खोजियो तऽ गोरे खोजियो। हाँ तऽ गोरका पसीनो करू ना। तऽ ओहिके लागे अहूँ के गोर होबऽ पड़तै ने, फरीछ होबऽ पड़तै। एना कर ओकरा ओकरा छोड़ि देली, छोड़ि देली। ई बलुआ टोल के जे हो दीपक। हाँ। लड़का के नाम छलैया। हाँ, दीपक, एकदम दीपक। बढ़िया बढ़िया लड़का है, पढ़ल लिखल है। हाँ तो ओकरा से बियाह करबे? पढ़ल लिखल है कहाँ दुना, पेट एते बहार है आ एते मोटा ढौसा नहीं छ तहिने। हे भगवान। हम घिना लागैत रहे। तोरा ला हम कतऽ से जाउ लड़का खोजऽ ला, दिमाग खाइ छै हमरा। हमरा नहीं था जतऽ से खोजबो नहीं। एकटा बूढ़ भऽ गेलै, एकटा पातर है, एकटा कारी है, एकटा ढौसा है। कहू ना सब घटक एकरा छटै है आ ई सब के छटै है, ई मूड़ी पर बैस के तांडव करतै। देहबार नहीं बनल रहते हमरा घर के। तो छोड़ दे नहीं तो कथी करते, ओहिने लोग से बियाह करते। नहीं करबे वैसे नहीं हम बियाह किया, छोड़ दे ओहिने रह से हम कहि देब। देखिए कथी? माने कुमार के? ठेली भ के रहतै तब बन जाओ कुमार ठेली सब दिन घर में नहीं रहे सीधा निकल जाए। हाँ। की करबे उपाय? मन तो कहू हमरा की कोई कल उड़ाइरो नहीं जाय है। अब मारबो एके बेर कल्ला हम चूड़ देबो, आगि में जे पेट्रोल आरो ढार लेता। तो घटक नहीं पसंद करते कथी उड़ाइर जेतै तो तोही चले जा, तोही चले जा ओतऽ से। हमरा तो कोई पसंद कर लेते। तो चल जा, तोहू बियाह के कहू तो चल चल। हां होतै चल जाय छियै आ उहे बहिन जोरे रहिए ओकरे से नुरैया रहिए। ठूठ पकड़ के मारबो अखने हम, गारि पढ़ लेता, गारि झाठो गाड़ी मुंह में गारि है। तो तखन तखन ओकरे साइड लैत रही। तो समस्या के समाधान पूछै छियौ ना कि तोरा सबके हम लड़ै छी साहिबौ में। तो कुछो करू ना, कोनो एहन आयुर्वेदिक इलाज कराओ जैसे उ पूरा फरीछ भ जाए। आयुर्वेदिक कथी कहै छै? जमे कुछो अपना भरि तब ओकरा यसनो पाउडर एन के देने छियै। आये कलकतिया वाली से पूछियै। कलकतिया वाली से कोनो उपाय है कि बूढ़ सूढ़ है ना ताहि दुआरे। दूर ओकरा लग में कथी होते, बीड़ी पीबैत पीबैत है गला से सरा लेने। जाइ छी पूछे ला, जाइ छी कोनो आयुर्वेदिक इलाज हेतै तऽ कहि देब। अच्छा जो ना बूढ़ सूढ़ है, बूढ़ सूढ़ के बेसी रहे जो ओहन जल्दी सही उपाय। बाजी। धन्य हो कलकतिया वाली काकी के, एते नीक उपाय दऽ देलकै हरदी वाला। बुढ़िया के 100 साल आरो बढ़ जाए, मरबे नहीं करे। हम तो कहै छी, हे भगवान बुढ़िया के हम मरे कऽ दे, एते बढ़िया आइडिया देलकै। आब हमरो ननैद गोर भऽ जेतै, एकरा कहबै तऽ ई तऽ खुशी से पागल भऽ जेतै। कहू मुँह बेसी अथी चमकि गेलै तऽ आँखो नहि चुनर आ जाए, जाइ छी इहे लगा दै छी। हेलो कतऽ के भेलै? छारापट्टी के? अच्छा अच्छा अच्छा, कोनो बात नहीं, बढ़िया गाँव ठाँव है। हाँ लड़की हमर जे है से जमुनिया गोराई है, लुरि व्यवहार सब चीज बढ़िया है, पढ़ल लिखल सेहो है। तऽ बात करऽ के हेता एके बेर साफ साफ कहि देली कॉलर में नहि कोनो छाटा छूटा वाला बात है। ये फोन काटू ना। रुकू कनिका काल के बाद में बतियै छी। सुनू ना, आप टेंशन लिए के जरूरत नहीं है। कोनो एहन ओहन समझौता नहीं करबे हम अपन ननद के बियाह में। कथी आप ला? तो गोर लड़का खोजू। कैला? कलकतिया वाली काकी ले गेल छली, एहन इलाज कहलकै, हरदी में कथी दुना मिला देलकै आ पानी आ तेल आ कहलकै कथी मुंह में लगा दिले चकचका जेतै। ई लगेला चकचका जेतै? हां, जमुनिया से केसरिया भ जेतै। जब बढ़िया बात कैले गई। कथी पहले केले? तू ओकरा गोर बना, या अब लड़का वाला के हम छतबै आ सुंदर लड़का तक के बियाह कर। आ दहेजो नहीं देबै। हाँ, ओकरा या औरी देखा देबै दहेज। तऽ पहिले ओकरा गोर कर ना। कतऽ गेलै? कतऽ गेलै होतै? हे यै, हल्ला करी। उर्रल फिराय, उर्रल फिराय, मोन तऽ पिता जाइ है। हैया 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 ले गए। भाई कथी 24 घंटा भाषण ये तऽ बैठ तऽ। बैठिए। हाँ बैठ। हाँ बैठो। हाय आमन एतऽ बैठी छी, कथी कहै छ? गे माय ओतऽ गे। कैला जाइ छै एतऽ बैठ ना। कैला नहीं बैठी बुझलियै? हाँ। मुंह के तऽ रंग पोता के आदत नहीं है। ए तऽ तो कामो कर छी टकबो कर ठीक है, उजर का सुरबाल गंदा हाँ। भऽ जेतै ताहि दुआरे। तू बात नहीं देखू। बुझै छ तो। सुरबाल होतै के गंदा। चिंता अपना चिंता नहीं। आय यहाँ के ऊपर में रंग पोत लेने है। चटनी नहीं है। होतै गंदा। रुक ना। चटनी है ना? हाँ खाओ ना। चटनी नहीं है। तो? एकरा मुंह में लगबही ना हाँ। तऽ गोर भऽ जेबही पैक एकदम है, से। पैक है, फेस पैक। भाई हम नहीं लगेबै सब चीज। अहे मारबो हम अखिन ते, गोर बन जल्दी से। हम नहीं लगेबै। नहीं लगे भाई, बैसो तऽ। एना कर, हम ही लगा लै छी, हम बियाह कऽ लै छी। ओइसे गोर होइ छै। गोरे होय है कि टलै के जेबै। के लगा ना तो। लड़ै हो केना जेना बौआ आर के खियाबैत रही तहिने करैत रही। तऽ मानबै नहीं तऽ केना हेतै? आज इंगे में जे रगड़ ही ना एना कऽ ये ये उ चमड़ा छिला जेतै ये। छिला जेतै, छिला जेतै। ई जे है बौआ, ई जे उतरतै हां तऽ अहाँ तऽ एते सुंदर भऽ जेबै ने, हमरा सबके आँखे चले। आ नहीं भेलिए सुंदर तऽ हम बुझलु हां। सुंदर भऽ जेबे सुंदर, ओते स्नो पाउडर सब फैल है, केहन केहन कंपनी फैल है। कथी तोरा आगा पाउडर में। लगेने छली सब मिटा देलक। यो पाउडर तत्काल भेलै, ई सब दिन के परमानेंट भेलै। गए चितकावन नहीं बनबा कहलु, दही ना मोछ लगमे त दही नाक लगमे। लिपस्टिक में लाग जेतै। लिपस्टिक मार तो लोल पकड़े। आ करे, आ करे। देखी पिटना देख। हाँ, आब भेलै ने भौजी। आँखि सबमे लगो ना। आँख मने, आँख मने। आँख में गहूँ लगे ले लाओ ना अहाँके लगा। ई लड़ै छै भौजी। नहीं लहरते, दवाई कनिका काल करुए लगे, देखै छी दवाई तीत लगैत रहैए हाँ। आ रोग ठीक भऽ जाइ है। कथी कथी मिला देना हम तो आए। तुकनी आए। कलकतिया वाली के उपाय है, कलकतिया वाली बड़का बड़का वैद्य है। कहाँ ने? बुढ़िया तऽ और की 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 फुराबैत रहै छै लोग के। आ तो चुप, लोल नहीं बेसी बाजा, चुप। देखी गोर। काल के 20 मिनट रखेला। 20 मिनट? हाँ। 20 मिनट तक ही लगे ना रहबै। हाँ। चुप्पे चापे हो सुत। चलू ये ई चल। हटा लिए। हाँ, हटा लन ले। अपन बचा के राखब, पोछा के नहीं चाहे फेनु बुझ जाए। फेनु की पता यो, एक दिसन गोर है, एक दिसन कारी चिपका ए चित्ते सुत, जैसा कि मुंह पूरा हवा लगो। हाँ, केना? हम हाथ धोने अबै छी। ए बड़का पंखा लै छै। यानी कर रह ताबत घरे में अबै छी। लड्डू भैया, लड्डू भैया हो, हो लड्डू भैया, लड्डू भैया। कथी भेलै, कथी ला चिचियाइ के? हो लड्डू भैया। कथी भेलै? कथी भेल? कथी भेलै? कथी? हाय, कथी भेलै? हो लड्डू भैया। कथी भेलै? के छी? के छियै? कथी भेलै कहो ने, हम नहि चिन्है कौन छियै। कौन भूत के पाल के रखने छै गल में? मार तो की ना अस्मिता है। हाँ, अस्मिता तऽ छियै। कोना डरे ता? कथी भेलै, कथी भेलै? हाँ, अस्मिता छी। देखी ना। हम कहै छी भूत है बुझा। भूत है तोरा, ओहिना भूत दिन में देखाय हो साक्षात हमरा। ए से तऽ तू देखबे नहि कले, बिना ओहि लेप के भूत बुझाइ छै। हे दवाई नहीं कहल के कथी कलकतिया वाली काकी जे एगो दवाई देलकै हरदी वाला आ एकरा मुंह में लगा दे दे आ रौ तोरी के एरिया एरिया। हाँ। गे लाइट मारे है। लाइट मार छी ना एकदम। एकरा सब दिन राखने रहबै। सब दिन नहीं, धो धो ली है, भोर साँझ, भोर साँझ लगा लिए। भोर साँझ। ने कहाँ है से? नहीं है धोने तो देखी ना देख। साइड साइड से लाइट। हाँ। आब गोर भऽ गेलै। हाँ। आँय? गोर भऽ गेलै। तऽ गोर नहि भेलै? कते क्लास पढ़ल छ? तऽ पढ़ाई के की बात है, तो कते पढ़ल छै? तऽ हम तऽ कराय तो 8 पढ़ल छियै। हाँ। तऽ उ लगबै तऽ गोर भऽ जेतै। हाँ। हाँ, कल के लेप सब लगबै है ना तऽ कारियो आदमी गोर भऽ जाइ। ए कलकतिया वाली काकी कलका। हाँ, उहे कल। उ अपना पुतहु पे इतना ट्राई केने रहे ओना हेतै, ओकर पुतहु तऽ आओर कारी लुआठ भऽ गेलै। बुझला ने? तऽ कथी करिए तऽ जाय ह रौदा और में तै दुआर त कारी होय ह तऽ घर के काम काज छोड़ि देतै ई तऽ। ते का 10 दिन घर में ढोक द कैला ने उजर होय ह हाँ हां ढोक द ना तोरा ई केना बुझल हो ई रौदा में कोई भी जाए त कारी भ जाए वास्तव में हमहूँ कारी भऽ गेली हम नहीं रहबो आ हम हमर कनिया रहे कते कारी मालूम छ ने हाँ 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 ओकरा त तीने महीना ढोकलिए रे कि अपने गोर भ गेले गोर धुधुक्का ए, आइडिया हम हम बढ़िया सोचै केले भाई। छलियै। बढ़िया कैले तो निकाल हम काम करै छी ई काम करो त तोर काम सक्सेसफुल ना रहत तऽ तू तो कारी छै नहीं हम नहीं छी हम नहीं छी कारी हम नहीं तो छी चल घर 3 महीना तो घर चल मारबो हम करी मारबो जाओ तो। हाँ रह। जखन गोर भजिए तऽ हल्ला करिए रह दहिए ले पहिने रह चोट लगला आगा आगा अलग टेटी जकाँ जाइत रहै छै कहलहुँ पकड़ि कऽ ओकरा दही कियान गेली बहिन के कोन काल हो ओकरा गोर बनावे के चक्कर में हमरा नाक थुर देलक टुनगी वाला कहेगा तो चिंता नहीं कर धोखा से लागि गेलै ना धोखा से लागतै। तऽ तू अपने करे हम कारी छी तऽ जो एहि घर में तो ना तोरा से बदला लेबो ओ भैया ए भैया कहबे तऽ नाक थुरि देबो पहिले गोरा कर निकल बाहर गोर भजे तऽ मारबो हम बियाह करबो कहे तोरा ओ दम घुटा लगता है मुंह के बोइत कर रह न सिरक में गोर भजेबे ओ बाबू ना गोर नहीं भजे। होई छै हो कहल के सही बात। चुप्पे चापे घर में सुति रह 3 दिन भरि आ भूख लगतो तऽ तर बाटे दऽ देबो ओहि बाटे